अरे धान कटलियै, धान बनलियै, उभै छी बाते बात गे मम्मी। अरे बौआ चल। अरे धान कटलियै, धान बनलियै, उभै छी बाते बात, आ छुने गे मम्मी छती माई के कहिया बनेबै घाट, छुने गे मम्मी गे गे मे। हाँ, अभी टाइम छै। टाइम कहाँ छै? आँय, अब चारिले दिन बचलै हन से छठी माई के पूजा के, तब कहिया घाट बनेबै गे? आँय, बनतै घाट, तू चिंता नहीं कर, तोरा नहीं जाए के छौ। सब दिन सुति उठै छै, भोरे निकल जाइ छै, से बुझै छी तू रे? आँय, हाँ, तऽ हम नहीं जेबै तऽ के बना देतौ अपन घाट? रे बेटा, तू नहीं जो, तोरा पानी में हेलल नहीं आबै छौ, तोरा पता नहीं छौ? आँय, 20 बेर कहै छौ नहीं जो रे, नहीं जो, हमर बात नहीं बुझै छी। पंडित जी कहने छथुन तोरा मतलब कुंडली में दोष छौ, पानी तोरा लेल घातक छौ, तऽ तोरा बेर बेर मना करै छौ, हमर बात किया नहीं बुझै छी? ए पंडित जी जब नहीं त्या कहे कन जते पतला देखेबी ओते भलमा देतौ, बुझली कि नहीं? ताहि नहि दुआरे हम जेबौ घाट बनबै लए, आब नहि उबो बोझा धान के। नहीं जाला पड़ते, बुझली कि नहीं? आँय, अब नहीं तो पानी में जब भिजबे नहीं तो तोरा सर्दी भऽ जेतौ, बुखार लागि जेतौ, तऽ कतऽ से दवाई करेबे हम? आँय, ओ छल्दी बोखार लोगे के लेते तऽ कै दिन पहिले नहीं लग जा लेते, हमरा नहीं लोगे है कन छल्दी बोखार। तोरा नहीं जाय पड़तौ तऽ नहीं जाय पड़तौ, तोरा पानी में हेलऽ नहीं आबऽ कहि रहै छियौ। हाँ, आगे 10 किलो खाना वएह बनेतै, ओते हम कतौ छिटा राखि लेब घाट पर में। नहीं, सब गोला कहैत रहे कन अपन अपन घाट बना ले, बुझली? तोरा कतौ नहीं जाय के छौ, हम धान लऽ के जाइ छी, धान झाड़बै, ओहिमे तू हमरा मदद करिहे। जो हम घाट बनबै लए जेबौ तऽ जेबौ। नहीं जाय पड़तै, हमरा खेती जोतावे के है, गहूम बाग करे के है, से सब के तोरा कनको चिंता नहीं हो। मटकी नहीं तऽ चिंता छठि के पूजा में कोनो काम में मदद कर दिए। छठि खाली पूजा में घाट बनबे, घाट बनबे केने है। आ छठि पूजा में छिट्टा कतऽ रखबी? आँय आय, की कहै घैला कतऽ रखबी, कोचिया कुलबाल कतऽ रखबी? हम कतौ राखि लेबै, तू ओइला चिंता कनको नहीं कर, बुझले? आ चुपचाप चल, हमर मदद कर, धान झाड़बै ताई में। ओ बती नहीं से कहै हम तऽ जाय के नहीं, हम तऽ जेबो हम घाट बनबै लए। हाँ हाँ, घाट बनबै जाइ छै कहाँ ना, चल। की हो मनसुखा भैया? हाँ बउआ। दुनू प्राणी चल रहल छै घाट छिले ले, प्रोग्राम प्रोग्राम के व्यवस्था करबा है कि नहीं? अरे बउआ, दुनू प्राणी हम ठरिया दै छियै। अस्ता पस्ता बेटा भेल हन, तबियत खराब रहै है, तऽ राणा माय से मंगलियै, हे राणा माय, हमर बेटा के तबियत ठीक भऽ जेतै तऽ दुनू प्राणी ठरिया देबऽ, ताहि दुआरे जाइ छियै घाट छिले हाँ, ला। हाँ, ठीक बउआ है, ठीक है। अरे बउआ, हमर घर वाला ठीके कहै है। अरे उ सब छोड़ू ना। हाँ? कहलिया प्रोग्राम प्रोग्राम होते कि नहीं की बात? अरे कोसा अध्यक्ष से पूछी ना। हाँ, है कोसा अध्यक्ष? हाँ। क्या प्रोग्राम प्रोग्राम होगा कि नहीं? धौआ है पहले तो ओ। प्रोग्राम करिएगा। तो आप मांगते नहीं है? अलहुआ मांगते हैं, सब मिल के ना मांगिएगा। अरे तो चलिए ना, मांगते हैं गांव घर में सबसे मिल के। मनी कहाँ है रुपया? अरे तो मिलेगा ना, आप मांगिएगा। अरे पिछला बार मंगा ये सब भाग गया, हमको भागने पड़ा रुपया। कोसा देख। हाँ। छोड़ू प्रोग्राम वाली के, एक बार अपनी सालिए के नचा दियो। दे रे फाड़ दे, क्या पूछ रहे हैं आप? जा, जा, जा। साली का मन नचवा देते हैं। अरे वहाँ के साली हम छी कि नहीं, यहाँ के नचा हाँ। देते हो जेते हैं। क्या पूछ रहे हैं आपको? दे फाड़ के बेइज्जती कर देते। मजाक कर ली, चल मजाक कर ली, चल। अच्छा ये सब छोड़ू। अहाँके साथ में एगो महिला है अहाँ। कथी महिला है? हमको साल बेइज्जती है खिलौना। अरे अच्छा अच्छा, हम बुरा मान गेल, बुरा मान गेल। खिलौना नहीं खेलैया, ना गंदा गंदा चलू, बात चलू, बोलै चलू। छी। तो बोलेगा नहीं, देखते नहीं क्या बोल रहा है से। आ छोड़ो, अरे तो, अरे साइड मजाक वाला के तैं दुआरे कहि देलक हन, अहाँ गुस्सा। हाँ हाँ, गुस्सा वाला बात नहीं हुआ, मजाक हुआ लगता है। अच्छा, हम अपने साइड के बुला लेबै की? हाँ हाँ, सही बात। जा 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 जा, नहीं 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 नहीं, हम अपना साइड के हमरा बहिन के, अपन बहिन के नचवा लेना। ये सब बात छोड़ू। बोलिया हमला नहीं जा देलकै घाट बनबै लए, अपने हमला तऽ जान धान जलबै लगले। हाँ हाँ, धान नहीं धरबे तऽ कथी सुखले में पेट भरे है? आँय, सुखले में कथी कथी उंगली हमरा के मुंह में जाय हो बिना मेहनत के ले? मागे ये मागे जाला लेके लेके बल बल बल। तू चुप रह, सबटा नाटक ही तोहर बुझै छियौ, सबटा नाटक हो के तोहर घाट बनबऽ जाय के, बुझले ना? चुपचाप जा, झाड़ धान मत लेते कद्दू नहीं जाय देते। नहीं जाय देबो कतौ नहीं। जालो पिले नहीं जेबै? नहीं। मुतियो नहीं जेबै कोने? कतौ नहीं, कहलियौ ना। बुझी। चुपचाप धान झाड़क हम, हमरा हजार गो टेंशन रहै है। आँय, सबके धान हमरा कटेले अभी तऽ खोटेले जनेबो नहि गहूम बाग करै। भेलै, आ हमरा अखन तक खेत जोतेबो नहि कयल हँ। कहिया खेती जोतेतै, कहिया गहूम बाग होतै, से हमरा चिंता भेल है। एकरा तऽ कुछो फुरेबे नहि करे, खाय है पानि जकाँ दिन जाइ है। कथी पानि जकाँ दिन जाइ? जाबे करे ना पानि जकाँ दिन। आँय, कोन काम करै छियौ? कोन काम तू करै छी? कोन पहाड़ तोड़ दै छी? अब जा जे उठि के आनि देलियौ खेती छै। एक पांजा लाबै छै कि नहि लाबै छै? अब बोझा उबि के आनि दै छै कहना तू नहि। ले हम जाल देलियौ, आब हम नहि जालबो। चुपचाप घर जब तक खत्म नहीं होता भेलै आँय? हाँ हाँ ए देखी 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 मैं देखी कथी? देखी चप गला आएले हन गन गाछ बनबे ला जाए देखी ये ठीक है बहन की बात कत चले सब कोई झाड़ैत रहबै घाट आर नहीं छिलेतै ओ ओ ओ हमू जेबै हमू जेबै चल चाचा जेही चाचा। जल्दी ये बहिन एगो हमरा पथिया हो छै कतौ बस का पूजा कर लेबै धोको तऽ चलू ने अहूँ चलू ने साथे बड नीक लगतै नहीं, हमरा धान तान झाड़े के हब नहीं जेबै ना तऽ नहीं रखे दे पथिया से कहि देलहुँ हम चुनी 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 देखी की कहै तू का तो चुप रह तोरा बहाना मिल जाए हो के चुप रह तू देखी बात करै छै चाचा चाची जाए कि नहीं देखी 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 दुनू गदा मिल के जाए कि नहीं ना इनका दुनू का त कोनो काम धंधा नहीं है त नहीं जेता है आगे हमू जेबै गे चुपचाप रह तू धान झाड़ आ देखी नहीं देखू बौआ आ देखी, हे झूला हमरा आ जाओ हमरा घर में बहुत काम है, झूना लाल बुझलियै ना? भैया छिए जाए ओ, नहीं करतबै तऽ सुति लिअ। हम बाबा लगबो बाबा हाँ बाबा लोग ये बलका हाँ गे मैं आगे की कह गे पहिले त कहै बाबा लगतो बाबा लग गए हां ये कन बेटा है गे हमले से छोटे कन बेटा है वैसा की तो ये तो बेटा है मलदा बा हमला बाबा लगता है तोहर बाबू के काका लगथिन ओ हां बुझी तोहर बाबू के हम कक्का लगबो हमला बाबू के काका हाँ तो मतलब हमर बाबा भोगला को हाँ बाबा नहीं तो बुझा को हो तब तो बढ़िया है कन हमले ते बाबा लगते हाँ, राम राम। ए ए ए ए ए ए बाबा कहलिया से छै घाट पर एबै प्रोग्राम नहि करबा धौआ छौ पहिले से प्रोग्राम करबी धौआ हाँ हाँ मतलब पाय हो तब की बुझा आन बेल तऽ तुए ने चंदा उछलै चलाक आ तू तऽ पातो खेले चलाक नटुआल के छाती तो ओहन नचुआ नहीं छै लोंडा दादा हो दादा हो एक बार तू नाच के कन देखा दाख ना जना नाच प्रोग्राम छमे तू नाचे चलाक नाचा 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 नाच नाच हाय ले होत लाली हाय ले काजला हाय ले होत लाली हाय ले काजला जान मारो कोलो तू काजला ए गोरी कहियो तू कलबई कुमार झगला ए गोरी हाय ले होत लाली हाय ले काजला जान मारे तोरो टोपी घगरा ए गोरी हे कहियो तू कलबई कुमार झगला ए गोरी ए बाबा ए नाचते रहबे मजा आबि गेलै रे बौआ रे नाचते रहबे लेट होए चल छठ घाट पर रे सही हाँ हाँ कहलू, चला सही चला कहलू। चला घाट बनबै के घाट बनबै के कहाँ तू तू कहीं नहीं जेबी देखो बौआ हे बहिन ये जाय दियो हमर बात पहिले पूछो ये हमर बात- बहिन ये मैं- सुनू जाय दियो एक साल में पावन आवे है घाट बनैथिन जाय दियो जाय दियो अहाँ सब बात भौजी। नहीं बुझै छी देखियो बौआ हे पंडित जी कहने छथिन पानी है एकरा लेल हानिकारक छै तऽ समझा दियो ना छै, बौआ नहीं के जेतै पानी में पानी में ग्रह छै नहीं जेतै ई पंडित जी भौजी कहने घाट में छिलबै तऽ कतना रखबै छिटा पथिया से कहू हाँ, हम ई सब मेहनत करबै हमर बेटा के कुंडली में ग्रह छै पानी में नहीं जेतै अच्छा ठीक है नहीं ये, जाय ये, देबै ये। ना तो हम सब पथिया में रख देब एकरा हेललो नहीं आवे पानी में अब बदमाशी तऽ करबे करै छै तऽ पते है ना हेलल नहि आबै तऽ की बगलै हे, हेलल आबै छै। दादा के आबै ने हेलल हैया चचा के आबै ना हाँ। ओकरो आबै मंगलुओ के मगर बौआ हे कहलखिन? तोहर बदमाशी हम जाने छियो तोहर गारंटी हम सब नहीं लेबो की हाँ, रिक्स की? नहीं लेबो हम सब बौआ रिक्स नहीं लेबो कियाकि तू वहाँ जाइ छी तऽ नहीं, पूरे नहीं, पानिये में कूदे नहि लगै बदमाशी छी। करबै हाँ। आब नहीं ना करबै। करबी ना। भौजी देखो जाय दियौ, जब एते जिद बदमाशी करबै तऽ नहीं लेके जायब हम सब अच्छा नहि करबै बदमाशी जा देना जा देना पक्का जा दे, जा दे। देखियो अहाँ सब कहै छी तऽ हम जाय दै छी छोरा के लेकिन हाँ अहाँ सबके भरोसा बे ए जाय दै छी ना हम नहि भरोसा ए, करबै, नाम भरोसा नाम नाम करबै। नाम छोड़ा, रे। घाट बनबै जेबै नाम नाम ए दादा चला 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 घाट बनबै हाँ, हाँ, ध्यान से पानी में तू नहीं हेलबी ऊपरे ऊपरे घास तक छील देबी हां नहीं तो कान उखाड़ लेबो मारे छियै पावन तिहार के दिन बाद धिया पुता चला नहीं चला मारे चला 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 बाद देखो दुनिया में दर दुनिया में एकटा बेटा एक ए चल रे हमरो के दर दुनिया में एकेटा बेटा है ए भाई चल ना चलू ए चला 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 ठीक है बहिन जाइ छी चल बाय इधर बाय। इधर इधर चला इधर से सामने पड़ता चल इधर चल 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 देखो तो जीत के छोरा चल गेबे केले ना चल गेबे केले घाट बनबै ला आँय? जाय देलियै एहि दुआरे कियाकि सही कहलकै जब घाट जे हमर बेटा नहि बनेतै ओनाहिते तऽ फेर छिट्टा कतऽ रखबै दोसर अपन घाट पर राखऽ नहि देत हमरा कहतै घाट बनबऽ टाइममे रहबे नहि करे छिट्टा रखै कालमे आगे आगे हर हर महादेव ए मंगलवा रे ए मंगलवा ए सब चीज हटा दिए रे ए ए ए मंगल चाचा गेलै ए ए ए ए ए बगल में नहाय लागल हमहूँ जाइ छी ए मार बकते हैं तबरा के मुहे के लाल करबो चल चाचा ए काल कर ना बनाए चल कहूं रे ए हमहूँ केचली छाप देखै छी एकटा थापर में पावर बना देबो चल ओ मंगलुआ चाचा काल्हि कते पानि है पोखरि में है रे अब की बार पोखर में बहुते पानी है। ए बहुते कहाँ है तोरा तऽ ठौने भइल हो या। रे इहे ठौने भर आगा जबी तो डूब जबी। अरे बहुते पानि है पोखर में रे। मार बोते ने टपरा के सवाल के जवाब दे। किया जेबै पोखर में डुबकी लगाबे ला? चल मटिए भैया, मटिए भैया। एक खोल छप चढ़ा चल देते हम तो। मार बोते अभी हम। नीचे हम छाप कऽ देते। अरे बाबा मंगरुआ। हां। बढ़िया से बुआ साफ कर ली है। हमहू जेबै, हमहू जेबै, हमहू जेबै। ना तेरा मना के गहना के नहीं जाला पानी में। तू बात कर समझी रे। असमझात बच्चा कहीं के। साफ कऽ दै छियै एते दिल का। साफ करवा दे डुबियोल डुबियोल उतरे में। या आ त बैसू ना। लब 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 तखन से कैले। परेशान के रहा कर। आ कुछ भ जात हमरे सब के ना जस जरूरत अहाँ के मैं। ए नहीं कुछ करत कोई। नहीं कुछ करत करै छी। हमर मैं तो ओने त अहाँ के कहलक। रे रे अहाँ के मैं कहलक। साफ कर, पूरा साफ कर यहां पर। जते मट्टी साफ कर सब। ठीक है। सब कर। यौ। हां। एगो छठ माई के गीत गइयो। हां। छठ माई के गीत गइयो। अरे चिली चिली घटिया बने बई छठी माई के करबई पूजा। के पोखर में हेले ला बड मोन लागैया हमरा, लेकिन कोई एलिए नहीं दैया। नीक लागत रहे पोखर में नहाइत रहे छै त एना बोलै छी अगला कोई ले चल चाचा, ले चल दुनू गोटा जे पोखर में हेले छी। ए भाई मारबो न थोती, हम कोई दादा लगबो। जा जा दादा लगबा, चाचा त हमरा बाबू के लगबा हक। हाँ। बात बिछल गेलै। कहलियै की दादा चल ने दुनू गोटा पोखर में हेले छी बलिया जकाँ। हम नहीं जायब हेलै ले। नहीं जेबा? ना। त हम जइया। नहीं जाय के छौ दुनू सभी तब रे छौ रे बहसबाजी करबा के निपे तू। हां निपै छै निपै छै। जल्दी रे निप रे पानि ले रे जल्दी निप जल्दी निप। किया अहाँ माथा के दर्द उठा के लिए लियै यो? आँय? ओह बच्चा जात है चले त की भ गेलै? हैं? अनकर काम बाल कर। बच्चा है, किछु भ जेतै त अहीं के आबि जायत। अरे हम सब छियै ना, की होतै? किछु नहि होतै, चल। ओ कोषाध्यक्ष। हां। कहलियै प्रोग्राम वाला के फोन करा ना, ये ढुमका पे नचबा दे के चौकी लगा के। बाप क्या हुआ भाई के नचबाबे ढौआ छबे न करा नाग चेष्टा नचबाबी जा। अरे बाबा मंगरुआ, हाँ। अरे कथी ला मुंह लगबै छै? नहीं प्रोग्राम वाला के फोन करते ना ते एकरे घघरा पहिरा के आ इनके नचबा देबै बढ़िया तरीका। हां हां, ठीक है। तू अपने साइड के नचबा ले ना इनके, ऑर्केस्ट्रा जेते नचबा ले दे। हे, ते नहीं फोन करबा त की होतै हो? तरीका नहीं छै। बोले ने नाचे पड़तौ। कथिया में नहीं तरीका आइए। हमर बहिन किया नाचतै? किया ने नाचो? हम नचियाइए नहीं लगते अगर सही। अहाँ अपन कनिया के नचबा लो। हम किया नचबा ले? मजा आबि जेतै, मजा आबि जेतै। हे हे बाप रे, कोन नहि हेबै आब तऽ, कोन नहि हेबै। हे हे हे। ठकुआ से भूसवा जलरलई केला गेलै मुरुछाय, केला गेलै मुरुछाय। रे बौआ चुनालाल, रे बौआ बढ़िया से निपिया घाट रे। चुनालाल रे छोरा बजे किया नहीं है, कल कतऽ गेलै? कहाँ छौ चुनालाल? आय। नहीं छौ चुनालाल। चुनालाल नहीं छै? नहीं चुनालाल। कहाँ गेलै यौ? अब कतऽ गेलै से हम किया ने? अहाँ के पाछू में न छलक हँ? तो हम देखे जाइ छी कतऽ गेलै से। अरे तोरा आर के मना करे छलियै कि छोरा के संग में नहीं करा, उत्पाती है। आय पड़ गेला ना फेरा में, खोजत रहा जंगल झाड़ में। अरे बौआ, अरे कहाँ डूबलै नहीं डूबलै के देखे गेलै? आय? मम्मी के की जवाब देबै हम? आय? हमरा तऽ खुद समझ नहीं आवे यार, माथा खराब करे छै। अरे पानियो दिशा गेलै हन। अरे हम की जान गेलै पानी दिशा गेलै कि नहीं गेलै? ए अहाँ से बता छी, अहाँ से तखन से देखे नहीं छलियै? ए, रे कत्ता गेलै रे छौड़ा रे? रे ए, चुनालाल छै रे। देखा ना पानी उनी में कहीं होता है। रे रे रुक रुक रुक, की भेला? रे छोड़ा रे, ई चुनालाल के प्यार है कौन? अरे थोड़ा नीचा नीचा टपले छल की? तू सब त यहाँ छला, तोरा बाप रे होता ना। रे छौड़ा खच्चर हो रे बदमाश रे, कहीं पानी में तो नहीं डूब गेलै रे। रे बाबू की ताके ता खोज ना रे, जल्दी से खोज ना, जल्दी चला ना, जल्दी चला, जल्दी से चल ना रे। कहाँ डूब गेलै बौआ? चुनालाल जा रे। चुनालाल रे, चुनालाल गधा के दावन करते जा पुता के लेके आयल चलिए। उनकर मम्मी के हम की जवाब जवाब देबै गे माय गे माय गे कतऽ चल कहाँ चलि गेलै हे भगवान ओकरा माय के की जवाब देबै हम हमरे जिम्मेवार भेजलक छै ओकर माय अरे बौआ रे मिललै रे ओ नहीं मिलले रे खोज रे चुमकी लगा के देखी ना रे वो कहाँ रे रे कहाँ चल गेलै छौड़ा रे गे दाइ गे दाइ कहाँ गेलै चुनालाल यौ चुनालाल मिलल यौ कहाँ मिललै ये कहाँ मिललै चुनालाल भगवान इसका पता नहीं लगले बैर खोज लिए मम्मी के की जवाब देबै यौ दिनकर दीनानाथ के विपद दऽ गेलियै भगवान ओकरा मायके की जवाब देबै रे माता ने काम करे हो रे जीवन भऽ गेलै रे की जवाब देबै भगवान चली ना उनकर धिया पुता के नहीं लाओ आय, आ तब अहाँ जान के उनका धिया पुता के ले लिए आब हम जस हम जाने चलिए कि एना हादसा भऽ जेता भगवान कहली कि बौआ सुनू ना एगो आदमी के भेज दियो कि समाज दे देते उनकर मम्मी के जाके कि उनकर बउआ नहीं मिले है भगवान ठीक छै भौजी हम बजे नहि आबै छी हे भौजी हे भौजी सब कोई हाट बाजार कऽ कऽ सबटा सामान छठि के आनि आनि लेलकै आ हमरा तऽ खेतिया बाड़ी से धाने झाड़े से फुर्सत नहि होइया आइ पेठिया लागल है के कहलियै जैती दुनू माय बेटा सबटा सामान सब खरीद के आनि लेती छठि के आँय कते दिन बचले छै आब खरना होतै फेर ओहिके बाद सँझुका आरो आँय एकोटा सामान हमरा नहि खरीद देल है छठि पाबनि के कहत ओना के कहलियै कि बौआ रे नहि जो कतौ दुनू माय बेटा होतऽ जा पेठिया पर में सबटा सामान खरीद के ले आयब पता नहि आइ भोरे से किया ने किया हमर आँखि फड़कि रहल यऽ कि किछु अनहोनी तऽ नहि होतै हे भगवान हे राना माय हे दिनकर दीनानाथ एहन कोनो अनहोनी नहि होइ है जैसे कि हमरा घरमे मातम छम जाए सब कोई हंसी खुशी छठ पावन करते सब छठ पावन के ओरियान करे एहन कोनो बात नहीं हुए जैसे कि हमरा घर में दुख के पहाड़ टूट पड़े पता नहीं क्या मन हमर घबरा रहल यऽ कुछ नहीं होते राना माई के पावन हम करे छी ना छठ में क्या पूजा करे छी हम कुछो नहीं होते कुछ नहीं सब सुबह सुबह होते सुबह सुबह होते सब ये भौजी जी ये ये भौजी मंगल बबुआ के चुनालाल बउआ नहीं मिले ये भौजी मंगल बबुआ हमर चुनालाल बेटा नहीं मिले है नहीं ई की ये बात बोले छी अहाँ ये कथी कह रहल छियै अहाँ के समझ में आवे क्या की कह रहल छियै ये बुढ़ की कहै छियै हमर बेटा अहाँ सबके साथे गेल छल ना तो फिर मिले किया नहीं है ये कतऽ भौजी छोड़ नहीं देलियै? मालूम नहीं मिल रहा है बड़ी देर से खोज लिए पूरा पोखर पानी में घुस घुस के हे तैयो भगवान नहीं मिला ई की बात बज रहल छै हमर बेटा नहीं मिले है हे भगवान भौजी चलू ना ई की जल्दी भेलै की कहि रहल छियै बौआ की कहि रहल छियै गे हे भगवान ई भरला पावन में की सुनऽ के हमरा मिले हमर बेटा नहीं मिले है बौआ केहन बात बजै छी छठ पावन हम वही बेटा ला करै छी वएह बेटा के हम अर्घ दै छी छठ मैया के वएह बेटा ला हम हाथ उठाबै छी आ से हमर बेटा दिया की कहै छी कि हमर बेटा नहीं मिले की कहू भौजी हम सब तऽ गाछ बनबे में लागल छलियै लेकिन एक दू बार अहाँके बेटा पानी में गेल तऽ हमसब मना करली लेकिन नहीं जनता कुन के बाद हम सब नजर नहीं दिलिए ओकरा पे नहीं आ किधर न किधर डूब गेलै नहीं हमर बेटा हमर बेटा नहीं डूब सके छठ मैया हमरा साथे एते बड़का अन्याय नहीं कर दे नहीं कर दे चलू ना चलू ना जल्दी मना करे चली कहे चली यहाँ सबके कि हमर बेटा के नहीं लगा जा नहीं लगा जाओ लेकिन आज सब बात नहीं मान ली घाट बनाओ नहीं तो घाट पे छींटा नहीं रखा दे कहे चली कि हमरा बेटा के कुंडली में पानी में नहीं बुझते दोस्त है लेकिन नहीं मान ले हाँ नहीं मान ले लगे गेले हमर बेटा के ई सब बात बात में हमर करब बेटा के साथ तो कुछ नहीं होते चलू हाँ। हमर बेटे के साथ चलू कुछ नहीं जल्दी। होते हम तक भी अपन बेटा कहाँ सबके नहीं मिलल हम तक भी बेटा चुनाला रे चुनाला रे रे की भऽ गेलौ तोरा दिन कर दिन अनाथ एहन कोन भूल भेल हमरा साथे जकर सजा दऽ रहल छ कते नीक हंसी खुशी सब छठि पाबनि के ओरियान करे हमहूँ करे छली हमर बेटा कहै छल मम्मी घाट पर जेबै घाट बनबे जाय दे हमरा घाट बनबे जाय दे हे ले की भऽ गेल हमर बेटा के साथे ये हमर बेटा कहाँ है कहाँ है हमर बेटा हमर बेटा कहाँ है ये माफ कर दिए हमर बेटा कहाँ है हमर बेटा बउआ हमर बेटा कहाँ है ये बहिनी हमर बेटा कहाँ के छोटा नहीं मिले रे बेटा चुना लाल रे चुना लाल रे भौजी ये चुना लाल ये डूब गेलै ये नहीं मिलल अहाँके बेटा ये ए बाटे उतर लगे चल बउआ ए बाटे ये देखे छियै प्यार के निशान यहाँ बाटे हमरा सबके पता नहि लागलै कहाँ चलि गेलै। पड़ि गेल। धीरे धरू धीरे धरू हमर बेटा नहीं कहाँ गेल हमर बेटा कहाँ जाइ छी अहाँ? भौजी, भौजी, भौजी। ये भौजी ये नहीं, ये मगरुआ, ये भौजी भौजी के बचा के नहीं। ये ऊपर हो गए मर जा दिया बुआ ये भौजी केहन मर जा बात दिया करै छी जब हमर बेटा ने तब दुनिया में रह की करब मर जा दिया चलू ये ऊपर चलू ये हम क्या ये करब राणा माँ से मांगियो ये राणा माँ से कर ये बुआ ये ये राणा हमर माँ के बेटा कृपा होते तो बउआ जरूर चल जाती ये है हमर बेटा कतऽ गेल ये भौजी चलू देखो हमरा छोड़ दिया छोड़ दिया भौजी बउआ लो चलो रे अब केकरा नाम छठ पावन करबे जब हमर बेटा ही दुनिया में नहीं रहा भौजी केकरा ले करबे भौजी सब ठीक भऽ जेतै सब ठीक भऽ जेतै राणा माँ से अर्जी लगाबू सब ठीक भऽ जेतै राणा माँ से अर्जी लगाबू आ राणा माँ के अर्जी लगा दीनानाथ अहाँके पुकार जरूर सुनत भौजी हाँ अर्जी हे लगा दिनकर दीनानाथ हे राणा माँ हमर चुना लाल के वापस कऽ दियौ हे चट्टी मैया हिनकर बेटा के वापस कऽ दियौ बाप रे ये चौरा पट्टी वाली धीरज दारू ये रौना माँ पर भरोसा रखू ये बहन ये केकरा नाम छठ पावन करबे ये ये केकरा मुंह देख कर रहबे ये हमर बेटा ही दुनिया से चल गेल ये ये केकर मुंह देख हम जीवे ये ये बाबा ये मर भौजी दिया चिंता नहीं करू ये केकर मुंह देख हम जीवे ये बहन ये ये हमर दुनिया नार भऽ गेल ये ये हमर बेटा ने बहन ये भौजी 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 अहाँ पबनौतन छी छठी मैया के पाबनि करै छी छठी मैया के अर्जी लगाओ अर्जी लगाओ अहाँ छठी मैया के अर्जी लगाओ अहाँ के अर्जी जरूर सुनथिन हे दिनकर दीनानाथ ई पबनौतन के पुकार सुनियो इनकर बेटा के लौटा दिनकर दीनानाथ छठी मैया के पुकार सुनियो ये दिनकर दीनानाथ हमारे छठी मैया सुनियो ना जी हमार विपद के टूटल पहाड़ ये छठी मैया विपद के टूटल पहाड़ सुन भेल गोदिया हमारे छठी मैया सुन भेल गोदिया हमार भेल हमार। भौजी भौजी कर देना ना। तू कहाँ चल गेल छले? तू कहाँ चल गेल छले? अपन माय के छोड़ के बाबू रे कहाँ चल गेल छले? कहाँ चल गेल छले? जय प्रभु जय दिन कर देना ना। सोचलो कि हमर दुनिया हार भऽ गेल, हमर बेटा हमेशा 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 के खातिर दूर भऽ गेल रे बेटा। देखी ना, हम गाछ बनबत बनबत बगल में लिए नहाय बुझ गेली, जाके हम पिछला में कनी हल्का आगे गेलिए तो जना लगल कि हम पैर खींचने गए और सोचे चल चला गया डूब गया। बउआ तेरा मना केन चलिया ना कि नहीं जा, डांटे चलिया ना, तू किया ना मत कहला। चाचा जब हमरा मना के डांटली लेकिन अहाँ हमर बात नहीं मानली। लेकिन बेटा तू अपने आप ही ना ऊपर केना आबि गेली? मैं अपने आप हम जना लागल कोई बोला में लोग आ चूजे चल चला के ऊपर को दिलक। हाँ भौजी देखलिए देखलिए हम अहाँ के कहने छली ना कि दिन के दीनानाथ पे अहाँ ध्यान लगाओ, राणा माँ के अर्जी लगाओ, जरूर अहाँ के पुकार सुनथिन। देखियो देखियो सब हम बुझ गेलिए। तो उनके चमत्कार है, उन्हीं के चमत्कार। सही कहलिए बउआ, ये सब छठी मैया के चमत्कार है। आज तक तो बस हम छठी मैया के शक्ति के बारे में सुनने चलिए, लेकिन साथ साथ आइ हुनकर चमत्कार हम देखो लेलिए कि बाकी हुनका में शक्ति छै। भौजी छठी मैया के बहुत शक्ति छथिन, बहुत शक्ति छै उनका बहुत। अरे जे अहाँ दिल से मांगबे सब पूरा हैत। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु बहुत मेहनत कऽ के वीडियो बनेलु हन और कलाकार सबके स्थिति तऽ देखे रहल छी कि पीछे थर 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 चुनालाल झुनालाल फोपी सब गोटे काँपि रहल छथिन। देख लियो पीछे हिनकर सबके दशा। सुबह से मतलब एक भोर से ई सब पानि में छथिन और छठी मैया के वीडियो शूट करले और हमहूँ कान में मुरेठा बान्हि लेलहुँ हन कि हवा टच नहीं करे। देख रहल छियै सब गोटे बहुत मेहनत से वीडियो बनेलखिन हन, ताहि दुआरे अहाँ सबके फर्ज बनैया कि वीडियो के खूब लाइक करी, खूब शेयर करी कि हर जगह जाए और सब लोग देखे और ई चैनल के ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करी ताकि एहना बढ़िया बढ़िया निक निक वीडियो अहाँ सबके बीच में आबैत रहत। दर्शक बंधु छठी मैया के महिमा जतेक अहाँ सबके हुनकर कथा बतायब, जतेक वृत्तांत बतायब ओतेक कम यऽ, कियाकि छठी मैया के चमत्कार तते छै जिन जते जेकर वर्णन नहीं कयल जा सकैया। तो दर्शक बंधु छठ मैया के और भी बढ़िया बढ़िया वीडियो अपलोड हेतै चैनल पर, अपने सब चैनल से बनल रहब। प्रेम से बाजू छठी मैया की, प्रेम से बाजू छठी मैया की, प्रेम से बाजू दिनकर दीनानाथ की। हर हर महादेव हर।